पापा, तू जे अपहरणके केस केलह, के हमरा अपहरण केने जे तू अपहरणके केस केलह? हम अपना मर्जीसँ राजस्थान आयल छी एकरा पास आओर हम भगौने छियै, कोइ नहि हमरा भगौने हइ। हम भागल छियै तऽ तोरा वजहसँ भागल छियै। हम तोरा कहि देने छलियै ने कि हम ओहि लड़कासँ शादी नहि करबै, तबो तू हमरा जबरदस्ती करबै छलै ओहि लड़काके साथ शादी, पैसाके लालचमे। हमरा नहि पता चललै, ओ लड़का दोती छलै, शराबी छलै। आओर तू कथी कहै छलह हमरा कि बेसी ओहि छोड़ापर मोन जेतौ तोरा तऽ तोरा लए हम सुतबौ। कतबो गलती करे बेटी तऽ कहै कोनो बाप जे हम तोरा लए सुतबौ, आओर तू कहै छलह। आओर फूफा भी हमरा गलत निगाहसँ देखै छलै। मजबूर भऽ कऽ हम फिर हम फैसला लेलियै कि हम मरबै। मरैसँ पहिले एक बार हम विक्रमके पास कॉल केलियै। एके बार नहि केलियै, करलियै, बहुते बार करलियै, मैसेज भी करलियै, मैसेजके रिप्लाई भी नहि देलकै ओ। फिर एक बार हम मैसेज भेजलियै कि फोन नहि करबै तऽ हम मरि जायब, फोन करू, हमर पप्पा गलत लड़काके साथ शादी करै हइ, एना एना बात हइ, हम मरै छी। ओ कहलकै मर नहि, अगर हमरा पास आबि सकै छऽ तू, हम छियै राजस्थानमे, आबि सकै छऽ तऽ आबि जो, हम लै लए नहि जा सकै छियौ तोरा, आओर हमरा पास पैसा भी नहि। हम कहलियै ठीक हइ, हम आबि जेबै। तब हम रेलवे स्टेशन तक गेलियै। रेलवे स्टेशन तक गेलियै, फिर बाँदीकुई तक ओ अयलै। बाँदीकुई अयलै तऽ हम ओतऽसँ गेलियै। आओर तोहर 10,000 रुपैआ भी लऽ कऽ भागि गेल छियौ। मम्मीके जे तू पैसा रखै लए देने छलऽ 10,000, ओ रुपैआ लऽ कऽ हम भागि गेल छियै। तऽ ओहो नहि बतौलक कि लेटरो लिखि कऽ देने हइ आओर पैसो लऽ कऽ भागि गेलै। कमसँ कम इहो बता दैतऽ ने।